देखै छी कुत्ता के मुधौसा के हमरे घर दुआर भेटल अछि ई कोर कार करे लागी सब रहे हमरे उछन्नर देवे पर लागल जेनाकि दोसर अंगने घर न है टोला में। ए सुनू ना, अहाँ कोन काम में लागल छी? हमरा तऽ टेंशन से दिमाग फाटि रहल तऽ यहाँ के टेंशन होया तऽ हम कला दिमाग खराब करू अपन ओइ में? रे सुनबै तऽ अहूँ के दिमाग खराब भइए के रहत। हे ओते टेम्पर देखनाइ कम करू आ कथी भेल से बात कहू। यहाँ तऽ बाते नहि बुझै छी। ओ रामनारायण छै ने, ओकर कनिया आ रामनारायण सब कोई मिल के चाहे छै जे काजल कनिया एहि घर में रहे, बुझलियै कि ने? से सुनि के तऽ हमर माथा खराब भऽ गेल यऽ। तऽ अहाँ केहन मौगा मर्दावा छी, एतबो नहि सम्हार सकै छी अहाँ? कथी वादा केले रही अहाँ हमरा से, से कहू तऽ। अरे टेंशन तऽ तत्काल गड़ी हेबे करतै ने, अहाँके वादा हमरा सबटा ठा छै, नहि बुझलियै? लेकिन गाँव समाज के मिला के रखबै तब ने। अहाँ हमरा पर भरोसा रखू रे, जब तक हम जिंदा छियै ने अहाँके किछु नहि हेबऽ देबै। केना मिलेबै आ सबके से हम जानै छियै ने। हाँ तऽ सेहे ध्यान में रखब, जदि जे हमरा पास ई संपत्ति नहीं रहत ना तऽ अहूँ हमरा बिसरि जाय। ए ई संपत्तियो अहाँके रहतै, अहूँ हमर रहबै। एगो बात कहू तऽ ई कोन जरूरी छलै छड़िया के मंगाई के, झूठे के डिस्टर्ब करे खातिर चलि छै? ये उहे तऽ मेन बात है। अहाँ के कथी बुझाई हम कांच लड़ू खाए वाली? ना। ओई के पिछाड़ी हमर एगो प्लान है। प्लान? कोन प्लान है? एहि दुआरे मंगैली हम अपना बहिन दी के कि एहि मौगी के एहि घर से भगाबी। अच्छा। आ हम अपना बहिन दी के पटिया जरे सेट कराबी। ए, बाप रे, आ तऽ हमरो जागरी निकल गेल। तब तऽ टोला पड़ोसा सब अपने आ के कथी कर सकता है। तब तो वही मुगिया के एगो बात कान खोल के सुन लू, केकरो एहि पूरे संपत्ति पर नजर नहीं गराबे देब। अहाँ के काम सिर्फ एतबे है, नजर रखे के सब पर। अरे यहाँ ने फिकीर भ जाओ ने, केकरो एहि संपत्ति पर नजर गराबऽ देबै ने अहाँ पर। अच्छा होते तऽ हे हम जाइ छी, बाद में मिलबैयो पड़तै सब। नजर धऽ के रखब, जाओ। बाय। हाँ जाओ ना। कहाँ दुनिया मौगी के आई घर में रहे देवी है ग, चांद ओय मुहे से ओय मुहे उग जाता है, लेकिन हम इस संपत्ति के छोड़बे कभी भी नहीं। यो अहाँके हम बार बार कहै छी हमरा मन में फोन नहीं करू तऽ अहाँके समझ में नहीं आबैया। नहीं हम अहाँके देखने छी, नहीं अहाँ हमरा देखने छी, तऽ फोन में केना के प्यार भऽ जेतै? आ ओहो में अहाँ कहै छियै शादी करू, हमरा बुते ओ सब नहीं होत शादी उदी करब। फोन राखू, आइ दिन से हमरा मन में फोन करब तऽ ठीक नहीं होत, कहि देली। हम तऽ तोरा तऽ टारगेट में रखने छियौ, कैला कि तू मतार बाप के एकलौता बेटा छ, आ ओहिमे हमरा फायदा या हमरा मौसी के फायदा या। चल जाइ छी। केना कथी भेला, कथी भेला? माछ पड़ि गेलै। कतऽ कतऽ? रुकू ना, रुकू, ठीक भऽ जेतै। अइयो दुखाय बा? आइए अहाँके नीक से नीचा ताकि के चलऽ पड़ी ने, तऽ ऊपर मुँहे ताकि के केना चलैत रहै छै? अहाँके तऽ टांग में मोच तऽ पड़ि गेल। माथो दुखाय बा? एना खान न, चल ना हॉस्पिटल। अहाँके हम लऽ जाइ छी, चलू ना हॉस्पिटल। हे एना करू, हम अहाँके ने कोरा में उठा के हॉस्पिटल लऽ जाइ छी, चल। चलो ना जल्दी, चलो। ये कथी सोचे लगली? जल्दी उठा ना, चलो ना। ए तू कथी सोची छी कि हम ओहन लड़का छी से हमरा तू फंसा लेबे? हैं ओहन कहियो नहीं सोचिए, हम नहीं छु फंसे वाला। तो आबू दे नटंकी बाज काहे के नाटक करे बट। एते नाटक का कोनो फायदा नहीं। अभी तू नहीं फंसला नहीं, लेकिन हम तोरा अपना काबू में कर कर तू देख। मूसो सब कते हरान करी है, दवा के बान्हल दवा के देख छी कोई काट के धो दे। ई घर में कतनो काम करै छियै, क्यों नहीं माय हमरा ऊपर विश्वास करी? पता नहीं के एकरा उल्टा पुल्टा सिखा देलकै, कथी कहि देलकै। आइ कई दिन से देखै छियै एकर बर्ताव दोसरे रंग के, हमरा साथे दोसरे रंग के व्यवहार करी। हम कोन एहन गलती केलियै? हम तो कुछो नहीं केले छियै, लेकिन फिर भी ओकरा लागि रहल कि हम गलत छियै। देखी आब की होई। नहीं सुनै छ, कतऽ छ? कान गेलै, कान में कथी भेल है? आहे अते हल्ला कर छी, तोरा कान में आवाज आवाज आ सुनती तऽ हम बजती नहि। हम कोनो नहि बुझै छियै, जानि बुझि कऽ तू अंठा दै छ। बजैत बजैत हमरा कंठ सूखि गेल गो। ओना केला बजै छी माय, कथी कहै छी कहू ने। कहलियै भरि टोला हम बौआ के चलि एलियै। हम अपना जानी बहुत कोशिश करियै तोरा ओहि घरमे रहैके लागी, लेकिन कोई नहि स्वीकारै छै, कोई नहि रखाबऽ चाहै छै तोरा ओहि घरमे। आब तू जे करबा से तू कर। हाँ तऽ बुझली माय नहि कि आब गाँव समाज के सब आदमी चाहे कि हम ओहि घरमे नहि जाइ, केकरो मन नहि है। अते दिन अहाँ हमरा रखली तऽ कुछो नहि गेल, एक दू महीना आरो रह दियौ आ जब सब बात एनी के क्लियर भऽ जेतै तऽ हम अपने चलि जेबै ओहि घरमे, अहाँके कहै नहि पड़तै। एक दू महीनामे कहूँ जे हमरा बेटाके कुछो पढ़ा उढ़ा कऽ खिया देलकै, मति मारि लेतै तब तऽ हम कतहु के नहि रहि जेबै। नहि, ई हम नहि हुअ देबै। माय कथी सोचऽ लगलियै? देखऽ कनिया, हम एते दिन तक तोरा नहि रहऽ देबऽ, कियाकि हम दिन खाइ छियै राति लए झखै छी, बुझलह? बड़ तू जिद करबह ने तऽ तोरा लागे हम 5-6 दिना रहऽ देबऽ, ओहिसँ बेसी नहि होतऽ हमरा बतऽ। कैला एना बजै छी माय, हम कुछो गलत कहि देलियै के? गलत नहि कहलह तू, ठीक कहलह, लेकिन हम 5-6 दिन से बेसी नहि रहऽ देबऽ। तोरा मंजूर छौ तऽ तू रह, नहि मंजूर छौ तऽ तोरा जतऽ जाइके मन छौ ने तू ओतऽ जा, लेकिन हमरा माथामे काग बनि कऽ नहि बहला। माय ये सुनू ने, माय सुनू ने, आब हम कते करियै, कतऽ जइयै? एकरो हम कते मानलियै, अपना माय से बढ़ि कऽ मानै छलियै। एकरा सबसँ रहि कऽ हम अपन घर परिवार समझऽ लगलियै। आइ आब मायो नहि हमरा बुझलकै कि हम कतऽ जेबै, कतऽ रहबै एहि दुनियामे। कोइ तऽ अयबो नहि करै हमरा, तैयो एकेटा जिद नहि कि हमरा घरसँ जा, हमरा घरसँ जा। अपन सास ससुर जब हमरा नहि भेलै तऽ दोसर के होतै हमर? आन तऽ आने वही नहि, एहि दुनियामे कोइ केकरो नहि है। हे भगवान, तू ही रास्ता देखाबो ना, हम कथी करी, कतऽ जाब एहि दुनियामे? एहि दुनियामे आइ ई देख लेलियै हम कि अपन आनमे कते के फरक है। अपन अपने वही है, आन आने वही है। मामी ये चंदा मामी, मामी ये के ये तक चिचियाइले हबा? कथी भेल? कथी भेलै कथी नहि भेलै से पूछू पहिने। हम पूछै छी, हम अहाँ के कोन धार बिगाड़ कऽ देने छी जे अंगना में अहाँ के चिचियाइ छी ओते? आई मामी, अहाँ अपन बहिन दी के ये सब सिखबै छियै? ती छौड़ा के जाके कंकी मार फसो आय। आय दिमाग खराब भऽ गेलै जे से बजै छी। हमर बहिन दी वहाँ नहीं हबा, झूठे फूसे के आग उठाबे ला घरे। हे हमरा लग ओते अहाँ भला आदमी नहीं बनो। अहाँ केहन छी, अहाँ के बहिन दी केहन से अहाँ नहीं बुझै छी। हम बेसी बुझै छी अहाँ? कोनो हम नहीं जानी छी ती एहि टोला में जते छौड़ा मदावे सबके फसाबू आ राजनीति करी। हे बुआ, एते नहीं पिताओ अभी ना तो हमरा बहिन दी के समझाबै छी। हाँ, गे, गे, समझाए। गे, छोड़ सुन त गे। गे, सही में एकर लाइन मार छलिए गे। तू यहाँ तक मौसी सिखौने छली ओकरा लाइन मार के कह। छौड़ी देख ले, आइ दिन से जे एहन काम कैले तो घर से निकाल देबो हम ये अपना। मामी, ये अहाँ चुप रहू त। ये अहाँ के कथी सिखेने छलै से चुपचाप हमरा कहू त। हमरा कथी सिखेने छलै से सुनू। देख बहिन दी, कथी कहै छियौ, एते दिन तू बैठ के खा लेले ना, आब तोरा काम करे के बारी एलौ, आब काम कर। कोन काम मौसी गे? ये कोन काम? कोठिया जे हौ ना छोटका, ओकरा तू अपना जाल में फंसो आ फंसा के आ ओकरा अपना बस में कर। ओकरा जब तू बस में कर ले ना तो ओकर घरे पूरा बस में भ जतौ। गई मौसी, तू टेंशन नहीं कर, ई त हमरा बाएं हाथ के खेल हो। ई बात तू दिमाग में राख ले बहिन दी, हमर तोहर दुश्मन ई अर्जुनमा के बहू हो। जहिया ई अर्जुनमा के बहू गांव से निकला भ गेलौ ना, हमर सपना पूरा भ जतौ आ से दुन्नू गोरा के लाइफ बन जतौ। गई मौसी, तू हमरा पर भरोसा कर, आप बुझे ना तोहर सपना पूरा भ गेलो। अच्छा ले ठीक है, हमरा तोरा पर विश्वास है, ऐसे काम में लाग जो। चल चल। अहाँ जे सपना देखी छी ने उ काजल भाभी दिया कि दुख तकलीफ कह के आइ गांव से निकाल देबे, उ सपना अहाँ के कहियो नहीं पूरा होय। एगो बात आरो कह दै छी, एकरा जोड़े हम बियाह कहियो नहीं करब। बुआ ओहन बात नहीं है, ई त बकलोंडी धिया पुता एकरे बात बतियाइ छी। ए हम नहीं, अहाँ दुनू के सब बात बुझी छियै, अहाँ के त हम देखाएब। बुझे ना दिखा जी कथी देख गे, ई बात सब पेट में रखे पड़ी के कहे पड़ी। बकलोंडी के साफे दिमाग नहीं, एकरा लाख हम पछताइबे कर छी, कथी सोचले छले आ कथी बेक। चल घर में। बौआ सुनू ना। हां काकी कहू ना। कतऽ जाइ छियै? ट्यूशन पढ़ऽ जाइ छियै। बौआ, बहुत जरूरी काम है एगो, हम अहीँके घर पर जाइ छलियै। कोन एहन जरूरी पड़ि गेल काकी? कहू ने हमरा, अतै हम ट्यूशन जाइ छी पढ़ऽके लागि। देखू ने बौआ, कई आदमी से 1000 रुपया ढौआ कर्जा मांगलियै, कोई न देलकै। अहाँ लैया तऽ सम्हारि न दू, बहुत जरूरी है। 1000 के काम होबे काकी? हाँ बौआ, 1000 टका भेट जेतै तऽ हमरा काम भऽ जेतै। अच्छा लू काकी, हम सम्हारि दै छी। काल्हि हमरा मास्टरके दैके फी है, भैया देने छै हमरा, काल्हि तक दऽ देब। होतै बौआ, हम अहाँके जहिने हाथमे एतै तऽ हम काल्हि अहाँके दऽ देब। होतै काकी, बुझब।